के कहने छली काम कर धिया ने पोस उतरि गेल। ये अहाँके पास टाइम हम तऽ एकटा बात कहू। कथी? सुनू ना, कहै छी। कह ना तऽ, कथी कहै छै? ये ना झपारि कऽ नहि बाजू ना। हाँ, झपारि कऽ नहि बजै छियै, कह कथी कह। ये हमरा नहि साफे नीक नहि लगे, हमरा माय के बड़ याद अबैया। हमर माय कहाँ काल्हि घोड़ा तपैत रही तऽ हाथ पाकि गेलै। अइ हाथ पाकि गेलै तऽ कोन बड़का बात भऽ गेलै? आ तो केला कनै छै? ये हमरा नहि सुरता घीचैया, हमरा माय के बड़ देखो के मन करे। है जार में डरे कोई निकले घर चला नहीं, तोरा देख के मन करे। हम तो तोई दिन में कही बाप मतार के यहाँ जरे नहीं बियाह करबे, आई मतार के याद अभी तार देखो नहीं जाय दे छी। आई आ कहू काल को ना हमर माय मर जेती तब देखो रे नहीं ए, चुप न। ये डमरू बहु कैला कनी है ये? लो तोरी के जार में नहिरा जाइला ठुन के है। ये तो यहाँ जाय नहीं देबै, मतार बाप के याद आबत होतै, भाई भौजाई सबके। है त जार में याद आबे, गर्मियों में याद आबे सके है ने। तो यादो जार है, गर्मी देख के अबै है, कहियो याद आ सकी नहीं। जाय दियो, 4 दिन लागी तब लय अबै। ना ना, नहीं जाना होते। ये दीदी अखिन त हमरा मतार के हाथ पाइ गेलै त ई नहीं जाय दै है, आ गाँव मर जेतै त ई जाय देतै जार ठार में। ये कनिया ये हमरो नया धया जब बियाह भेल रही ना तो यह नहीं याद अबै। ये नया बियाह भेल रही है तो मतार बाप के नहिरा के याद अबत रही। जाय दियो आ ल के चलि अबै, कथी कौन सा होया घर बस वाला जाय चाही है से। नहीं, हम तो अते तक कहै छियै एकरा जाय के मन है तो इहो चलो, लेकिन से ही अते जरन त नहीं अपने जैते आ नहीं हमरा जाय देतै। चुप चुप चुप, जैबी? हाँ। आ जार से मरबे, अब कुछ होतो तो हमरा नहीं कहिए फोन। ये केना मर जबै? अते स्वेटर पालिया तालिया मोजा जूता लगेबै त केना मर जेबै आय? अच्छा ठीक है, चल अब बस स्टैंड में छोड़ दियो। है कोनो हम बस स्टैंड देखने नहीं छियै, अहाँ खाली अतबे कहू ना कि चल जो तू। कह दी भौजी है। कह दियो ना चल जाए लागे त भोकासी पार के कनतै कनिया। ठीक है, मैं हम कनबै नहीं जाय देतै त। अच्छा जो जो न तो जो जाइयै। हाँ जो ना। साचो गई माय के हटू त दीदी कनिका देखी ना। हाँ ये अब कनिया है आ कनिका जाय कहिया त जाय देब त यहाँ के कथी भ जाय? दू तोरी के जार लागी मानते रोक जी, जार कते बढ़ गेलै से नहीं देखै छी भौजी। जार बढ़ गेल के कथी, नहिरो ससुरा लोग छोड़ देतै जैतै नहीं। गई दैया गई गोर लगै छी हे, घर के कनिका नीक से देख रेख करब के हम जाय छी। तहु बढ़िया जगह जाइए की? हमर फिकर अहाँ कैला करै छी, हम एकदम बढ़िया से जइबै। हे कथी? घर खुले छोड़ के कतुक नहीं निकलब, आइ काल्हि चोर चरही के बेसी हल्ला है, हम जाय छी। जो ना। आइए यहाँ के बहु केहन है? अहाँ के ओतऽ ही गोर लगलक, हम जेत छी त हमरा कहाँ लगलक? कहिया सही गेल होतै। अच्छा बारह यहाँ ठल के तो नहीं के ओकर दिमाग कनी घुसई गेल है, जाय के नाम सुनलकै है। यहाँ खाली बहु के पोछ लड़त रहै छी भा। ए अखन नहीं जाय दीदी त कहै बोलू बहू के नहीं जाय दे, घेरने है बोलू डमरू, आ जाय देली त कहै छै बहू के बात बोलू करे है। तोरा सबसे केना सकब किया नहीं गेली, हमरा त कुछ पुरेबे नहीं करैत रहैया। गए दैया भौजी गोर लगै छी। केना छी, हाल समाचार ठीक? और बढ़िया छी। अचानक अलियै ढिमकी त कथी आय नहीं आओ चल जाओ। गे दैया हम कहाँ कहै छी अहाँके नहि आबऽ, झगड़ा उगड़ा कऽ के? है केकरा से झगड़ा करब आय, अपन घर दुआर साय सब चीज अपन होत, केकरा से झगड़ा होतै? माय कहाँ है माय? माय गेल है धाम पर। धाम पर? हम माये से मिल अइलियै। कहिया अयतै माय? माय तऽ 3-4 दिन बाद आयत। ए 3-4 दिन बाद हेतै माय? कोई बात नहीं, हम 3-4 दिन रह जेबै। पकड़ू तऽ कनिका धऽ दियौ बैग, जाइ छी कनिका गाँवमे घुमि आबऽ। के दैया के ये छमर लटकी देखी त गाँवे घूमे दुआरे आयल है, अइली त घर में रहती दुगो बात हमरा जरे बतियेतै, छम छम करती आब बैग धरा गेल फट बाबा। गई चलली कनिका घूम। अर्जुन गई my गई, हम बुझै छलियै अहाँ हमरा प्यार में होबै पूरा आवारा बनि गेल, आशिक बनि गेल। ये हम जे यहाँ से बियाह कऽ लेली तहिया से अहूँके नहि नीक लगै छल ना? खैर कोनो बात नहि, हम चलि आयल छी ना अपना घरवला से झगड़ा लड़ाई कऽ के अहाँ लग, कोई बात नहीं। केना ठीक है ना? रे भाई हम काल्हो ठीक छलियै, आइयो ठीक छी, तू ठीक हो जो नी जो। हमरा पता छलै अहाँ बहाना बनबै, कैला कि हम अहाँ से बियाह नहि केलियै ताहि दुआरे अहाँ नाराज होबै। कोनो बात नहि, चलू ना घूमऽ चलै छी। हम नहीं छी नाराज, जो ना बियाह शादी कर लेले अपना साई जोरे घूमिए। हे ओना नहि बाजू, कहि दै छी साई से झगड़ा कऽ कऽ अहाँ से मिल अयली, अहाँ सीधा गेटे कयने छी कथी आँय? जाओ ना, जाओ ना, हमरा चलू ना, अखन हम तबियत जानै छी। खराब है, मारि देबे दू थप्पड़ लेत रहब। सुनू ना कहै छी, हमरा बुझल है हम अहाँ से बियाह नहि कयली तऽ अहाँके तबियत खराब होत। उठू ना, चलू ना। मोटी के डिमांड है फ्लेक्शन के, जो चलू ना ना। गा कीन दे फ्लेक्शन। नहीं नहीं नहीं, हाथ छोड़ू, लोग सब कथी कहते, कुमार जका नहीं बसू, दिमाग खराब हे कर जाओ। ओना नहि नाराज हो, बुझली नहि? देखियौ हम प्यार कयने छी आ एहि लए हमरा कोइ रोक टोक करऽ वाला नहि, कम से कम एतऽ तऽ हमरा साथे घूमू, चलू ना। जे साय जन्तु तऽ कथी कहतौ? करहीबा कथी कहिए हेतै हमरा? झगड़ा कऽ काल्हि छै, कई बेर कहू चलू घूम। सुनू ना, हाथ पकड़ू ना हमर। गे माय गे। बहारे छी सब कामे नहीं बढ़ाओ। कैला ओना जूना जिगा ऐठी छियै। ओठी छी जुना जी का बहिन के नहीं देखलिया ओठला ही के के के? हाँ के ढिमकी आयल गो, ढमका आयल गो। तऽ कैला तोरा दांत पर दांत चढ़ै हौ के? अइले तऽ कथी भऽ गेलै? आय अइले या हमरा बैग पकड़ा देलकै, उड़ान मार देलकी या टोला में घूमऽ लागी, एको बेर हालो समाचार नहीं पूछलगा आ टंडेली मार चल गेली। ओ टंडेली करे आयल टंडेली नहीं करे, तोरे हाल समाचार पूछित रहतो दिन राति। कैला कैला हमर हाल समाचार पूछत? आय वो ते पूछबावा लागी नहीं छी बैठल ले, बुझली? अपने सब काम धंधा करब। ई सर के बेटी एक तब कुमारो में झझकै छै, अभी तऽ बियाह कऽ के एलै चौरी तऽ ओतबे झझकै छै, कनि दुलार प्यार से रख ना। दोसरो के है बहिन, दोसरो के अब ही कतौ से तकन का भौजाइ ले बैठल, मतार ले बैठल, भाई के खोजलक, घर में रहल, निक बेजाय बात बतियाल कि उ रन मारती सीधे लभर सब ला। देखी खसी के मसला देबी साँझ में। आंधी में परवा के खसी के गला आर पल्सर बना दियौ। ओहने ओहने जरवा ओहने मरवा हमरा बहिन के देख। हटे ऐसा, आ जरै जा छी। लगलो बरनी तऽ हम जुटियाबे लगबो। हमरा कहीं मुर्गो के मांस नहीं आइत आ बहिना जरा कते प्यार है परवा के खसी के मांस लबी हवा कोई फूटा कहीं कानी तन सब दिन हमरा साइबो में मिलाने रहतू आ जहिया ई सौती नबी काल कहीं कानी तन तहिया झगड़ा बज जाई और बैस क क्या न गेली कथी है ओकरा में। यौ कोनो दोसर छौरी मिल गेल हवा तऽ कहि दू ना, हम चलि जाइ छी अभी तऽ अइला से आ झूठो का मुंह घुमबैया। अहाँ हमर बाते नहीं बुझऽ चाहै छी, हम कैला केकरो से प्यार करबै आ जब करबै तब सीधे बियाहे करबै, कोनो प्यार त्यार नहीं करेंगे। बियाह तऽ अभी नहीं छी कइने, तब कैला अहाँके हमर धुआ देख कऽ झरकी पड़ैया? यौ अहाँके देख के हमरा झरकी नहीं उठैया, हम नहीं चाहै छी कि हमरा वजह से अहाँके बनल बनायल घर उजड़ि जाए। रह दियौ, से जे अहाँ चाहती नहीं तभी हमरा से बढ़िया से प्यार से बात करती, एना नहीं मुँह सीधा करती। से जे रहती तऽ हम उठि के अयबो नहीं करती। एहिके मतलब अहाँके मन में हमरा प्रति प्यार होब नहीं? के दैया साई रहते दूसरो छोरा जोरे केना बतियाही के सबूत के लागी एगो फोटो खिंचनाइ जरूरी। देखू अहाँ अयली अहाँके मन नहीं टूट जाए, हम ओहि दुआरे अयली आ दोबारा फेर सोच नहीं लेब कि हमर कोई बॉयफ्रेंड हब। हम तऽ जिंदगी भर सोचबै कि हमर अर्जुन बॉयफ्रेंड है। हम तऽ जिंदगी भर लाते जूते खानबै एगो लड़की के। आइए यहाँ हमरा जूता से मारबै, आब हमर ई किस्मत भऽ गेलै, ई दिन चलि अयलै। याद करू एक टाइम रहै अहाँ अपना हाथ से हमरा मुँह में खिबै छली कोनो कोनो चीज, अभी तऽ अहाँ हमरा उएह मुँह पर जूता मारबै। से बात अहाँके कहाँ कहलियै, कोई कोई है हमरा जीवन में। गई दैया ये के हबै ये? अखन तक अहाँ कहलियै हमरा जीवन में कोनो लड़की नहीं है। अहीं दिया कहै छलियै। करहीबा कहाँ के नहीं तन केन केन बात बजै छियै। केकरा लए बजबै, के हमर दिल के दुख बुझतै से कहतै। कोनो बात नहीं, अहाँ दूगो गाय रहो हमरा पढ़बै नहीं तऽ हम अमृत समझ के घोटि जेबै, कैला कि अहाँ हमर बॉयफ्रेंड छी ना। तऽ एना करू ने, अखने चलि जाउ घरे, हम कनि काम से जाइ छी, बाद में भेटब। कहिया भेटबै? कभी भेटबै? टाइम कहि दू, हम 4 दिन तक रहबै, कहू ना अहाँ। ठीक है, हम जाइ छी जनकपुर, कनिके देर के काम है, हम चलि एबै। हम कई बजे एबै? कई बजे एबै? कई बजे चलि एबै? सबेरिया अहाँके कई लागी। बजे टाइम कहू ना। अरे बाबा 3-4 बजे चलि एबै। हे साँझ में 7 बजे फेर अही लए भेटब की? अरे बा 4 दिन हमरा रही पड़तै तऽ। नहीं, साँझ में 4 बजे। अइला करहिबा हमरो बिसरा दै छी 7 बजे झोलफल रही ने भऽ गेल तऽ इएह ला भेटब। ठीक है। भेटबै नहीं? हाँ, होतै। प्रॉमिस? प्रॉमिस। Okay by. टेंशनो बढ़बैया साथ जहिया प्यार रहे तहिया छोड़ि कऽ चलि गेल आ आइ पटबैया। कठुआ गेल बर्तन धो लिए से। भौजी अहीं घूरा तपै छियै? नहि, हीटर तपै छियै। ई छोड़ू ना, आ ढिमकी आयल हवे तऽ कतऽ गेला से था? कतौ गेल तऽ हम कहलियै थाह करू गे, हमरा कोनो काम धंधा नहि है से ओकरा पछा पछा हम जाउ, कतऽ गेलै नहि गेलै। आइ आइ कहिया आयल से? हम देखलियै एक ठीमा। आइए अयलियै। कतऽ देखलियै अहाँ ओकरा? देखलियै कुमार ने ओकरा बॉयफ्रेंड नहीं छल गा तेकरे जोरे परती पर। अर्जुन में जरे आए? हाँ ये अकेला के कहै छियै के छल ओकर कुमार में बॉयफ्रेंड? अर्जुन जरे परती पर है। हाँ अर्जुन जोरे। अर्जुन जरे कथी करता? बियाह दान भऽ गेल तऽ अर्जुन से भेंट कऽ ओ कथी करता? हम बुझै छलियै आ हम नहीं पतियेबै ताहि दुआरे हम प्रूफ लकायल छियै। कथी लकायल छियै? प्रूफ लकायल छियै। कथी के प्रूफ देखियौ तऽ? देखा दै छी, लू देखियौ चिकन से देखियौ अहाँके नहीं देखै। ओय my God, आ ये परती पे ना बैठल है तऽ अहाँके ओ कथी घर नजर अबै है? आ ई केना कहाँ ई फोटो घीच लेलियै या? ओ डिठडानी दुनू कोइ हाँ हाँ ही करै छलै तऽ हम खींच लेलियै। आइ हम पूछिए देखली तैयो ने विश्वास होइए, पूछियौ ने। या ढिमकी या ढिमकी हाय कथी घर घुस निकल जा बाहर से टंडाई मार के घर घुस जा। अते दिन के बाद हलिया नहिरा से कथी आई जरा बैठ के बात कहाँ करत रहो, कनका रेस्ट नहीं करू? बाप रे बाप, आप करे नहीं रेस्ट कर मिल ले नहीं यार बासा। हे मोरा नहीं बाजू कह दै छी फालतू के बकवास। ये ये केना त चमकै छी हिए औरे देखबे उल्टे हमरा सत निर्लज्जी कहीं देखत ना त अर्जुन मा से तू पर जबान घीच के हाथ में धऽ देबो बुझले ने त मुँह सी ले। प्रूफ देखी ना या गई ई के है? हम छी बुझाइए चा फुलकी बैठल है अर्जुन माजरे ना। नहीं से बात नहीं है, देखियो कहै छी बढ़िया से पहिने। कथी? हम ओइला हमर बियाह शादी भऽ गेलै पहिने तऽ जन्मे करै छलियै ने। जानी छलियै या कहू ना। हाँ तऽ उ हमरा देखलकै तऽ कहलकै सुनू ना बैठू ना एकटा बात कहै छी। उ हमरा कहलकै केना छी अहाँके घरवाला केना बा, बस एतने बात भेलैया। आ फालतू के जल गइले फसैले ने तऽ मुँह धऽ कऽ सब चीज कही का तू हमरा सिखबै छे आइ अर्जुन मा बैठा रहल अर्जुन वाला छौरी के कमी से तोरा बैठा दौ धौसरी के। हाय केहन बात बाजै छी गय my गय, हमरा कोनो साय नहि हबा गे, कते सुंदर घर वाला हबा गोल मटोल आ हम छोरा के पुछबै छी। भौजी एकर बात नहीं पतिया ओइ झूठे के छी छा करैया ओ, लेकिन बैठ के सटिया के बतिया बुझै छी ये है ये वो तो ओकरा जरा लड़ाई नहीं करे बुझली कि ना निमन बात कर बड़ हानि लगी हबा एकरा। जना मतार चुगली तना तू चुगली पूरा खानदान चुगली छोटा चुगली देखी के केना लड़े सतिन के वही लगे लिए नहीं राजा। ये भौजी हम बात नहीं बुझै छी, हम ओकरा से बात करबै। ठीक है हम मेहमान के फोन करै छियै आ कहै छियै अपन ढिमकी के ला जाओ माय अपन 4 दिन बाद एतै। 4 दिन नहीं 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 माय से 2 दिन मात्र भेंट लेबै, बैठ के कनका बात कर लेबै आ चलि जेबै, हमरा ओइसे ज्यादा कुछ ओते नहीं जरूरी नहीं है। सुनू ना मेहमान के फोन करे के कोन बात है, जब बाते फोर्स करै छी त अहाँके कहिए दै छी हे 2 बात मात्र बतियेलियै साँचो कहै छी ओइसे बेसी कुछ छोड़। आइ 2 गो बात बतियेलियै, 2 दिन आर रहबे त तू 4 गो बात बतियेबे, 4 दिन आर रहबे त तू 8 गो बात बतियेबे, 100 3 कह का उड़ाइ त जाबे तू 2 दिन। केहन बात करै छी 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 उड़ा उड़ा के रहते त हम तैया कुमारे में उड़हर जतियै ना। आब नहीं उड़ सकै छै, आब नहीं कोनो मौगी सब उड़ रही से आइ तोरा पर विश्वास नहीं करै छी। मेहमान के हम फोन करै छी सब बात कहै छी एगो एगो का कोनो बात नहीं छुपेबे हम, वो त नाटक नहीं देखाब। जाइए जाओ भने हा कह देलियै हमरा। एते भौजी जाइ छी हम त मेहमान के फोन करै छी। जमा गे भौजी नय हे भैया जे जानते त कथी कहते आबू नहीं देते कहियो हमरा डिवोर्स भ जेतै ओहन बात नहीं। ओहन काम कला करै छै आइ मोटकी कहीं का त परती पर जाइ छै छड़ा जरा बतियाए लगी ना कान कटैबे हमरा सबके बियाह भइयो का। देखियौ ना कटबा के रहती त कई बेर कहू कुमारे में रहती उड़हर गेल फोन कैला करै छियै। हेलो झूठ बात दस दिन फोन नहीं उठे ना के कला तू किया छे। जमा गे फोन नहीं है उठेंगे जाते है फोन चोर ना कोई कराबो यार फोन उठैलक। हेलो मेहमान बात मेहमान हमर बहू कथी भेल भौजी हम बात नहीं बुझलिए। देखियो मेहमान अहाँ के बहू एगो छड़ा जरे बतिया है जे लोभा छल कुमार में आ हम कहै छी त देखियो बाजा नहीं दे हवा झूठ झूठ कहै हवा ला जाओ अपना बहू के आबि के। दोसर सब बतिया है हमरा कहै छलै माई के हाथ जरि गेल है, बोलू जाय दू खूब काना लगलियै ताहि दुआरे जाय देलियै। गदे गदे माय तैला हबे नहीं करते केकर हाथ गोर झरक जेते मेहमान ई बहाना मार के मोटकी आयल हबा साई सब जोरे बतियाए लागी बात नहीं पूछे छी अहाँ। हमरा दुनू प्राणी के के जोड़ी देख के जरनी पड़ै है। ये घर वाला ये झूठ मूठ के झगड़ा लगबै एकरा बात पर देखलू विश्वास नहीं मेहमान अगर जब भागत अइला सब यार जुनमा पर जुनमा जरे त हमरा दोखनी देव से बात हम अभी तक कह दै छियै नहीं त जल्दी आओ अपना बहू के ला जा उड़ाइ जा त हमरा नहीं कहब। अच्छा ठीक है भौजी राखू त हैं। ए सार बेटी के झूठ बाज के आदत छोड़ा दे बड़ मार मार भी आई। तोरा सब हम रखनी निकाल दवा। ये भौजी हे बात के समझू न ले बैग आ चुपचाप हमरा घर से निकल। ओसे बढ़िया गोर लग छै हमरा कनिका देर के लागे घरे में ढोक दू। हे गई my गई खोलू ना बहरा में मारते बना बेइज्जती बेइज्जती भ जाए। गुटका गुटका के मार तू सब दिन आब रही। देखियो मार खबै तै से फिकर नहीं है, 10 कोई के सामने में मारते तै से फिकर है। भीतर आब दू ना खोल ना कहिने खोलू ना भौजी बतियो का साई सदर कला खोलिया आ हम उड़हर जान ना त ना कटाई त हमरा नहीं कहब। हम कह के ना कटा दिया बियाह कर छी साई के ना कटल त गई my गई वो छौरो के कहबे त थोड़े हमरा उड़हाते अखन। ये खोलू ना कनिका। हो बाव चले ले आबे कर साइयो अब ढिमगी के तो चलता छड़ा देते भने हम कह देलिया साई रहते कर के कौन शौक है के छौरा मर्दबा से भेंटक के आइ त साई रखते कि नहीं रखते हमरा तो इहो टेंशन होबे। हमरा केला टेंशन होत दूर रखू नहीं रखू। ये भौजी आई चल लेली आई खोलू ना मैं मनु my गदिया गई हो बहु हो ये खोलू ना गदी दीदी गदी दीदी कथी करै छै? कुछ हमरा गई गदी दीदी केकरा जा तू बात करे छली? केकरो जरा नहीं हम बतिया चलिए ई झूठ बाजलैया। ए हमरा तो झूठ बनेले सब दिन त खचा के रखन त हम मेहमान सबूत है हमरा ला सबूत सबूत देखा दू सबूत अहाँ के त कहू। नहीं नहीं भौजी अहाँ कहिया देली त हम बुझ गेलियै। ई कहलक हां जे my के बालू हाथ पाइ गेल है। गई my गई my my कतौ है हिनकर सासू माँ कतौ छथिन त खोज लेथिन ता। ये घौना काका कहले छलै टोल पड़ोस के मौगी सब चले सब आगरा बदलिया। हम सपना में देखने रहे my के हाथ पाइ गेल त हम तू आके सपना में कहलियै। देखली? हां हम अपना चल आई बैग पकड़ बैग पकड़ चुपचाप चल तोरा घरे हम सिद्ध करबू। ये वन बात केला बजै छी हम जइबो नहीं करबो ना। सर के बेटी चल ना। यह करायल छल रही नहीं जब मेहमान माँ कखन हम कहती है आ कहूँ जे कुछो भ जेतै चाहे बियाह करती अर्जुन माँ जरा त हम बियाह त होती कहती मेहमान बा अही वाला पे ननद के बियाह करा देली लभर वाली सब कहीं का नहीं त हमरा सब जना साहे नहीं हब। चल आइ के बाद सर के बेटी घर से निकलले त दुनू टांग काटि लेबो जे कहि दै छियौ। कनी निकल के ना जाइ छियौ कतौ। कौन भोकरै छै? कनिया के नहिरा के याद आबते तै लागे कोन आय? नहीं नहिरा के याद नहीं आबे है वो एक छारा मर्दाबा के याद आबे है। जमा गे केहन बात बजै छियै डमरू लाज नहीं लगै है? लाज केला लगतै एकरा लाज लगै है? हां एको दिन आने भेलिए गेला। हां से भौजी फोन क के चल बोलू छारा मर्दाबा जरे बात कर छला। जमा गे केहन कनिया लबरी छियै लाज नहीं लगै है? एगो साई के छोड़ के 10 गो साई करऽ जाइ छियै। मारते ले लिए भौजी मारते। ये हमरा बुझल गई एकरा याद अभी नहीं रखे त कोन है हमरा की जाने गेलै कि एकरा छारा मर्दवा के याद अबै है। एकरा मतार के कोनो हाथ तात न छले पाकल भौजी बहाना छला खाली एकर। ये यहन बात जे है त एगो पिंजरा बनाओ जना गाय माल के सुगा मैना के बनबी तेना आ एकरा ढोक के राखू। यहन आदमी के कोन भरोसा कखनो उड़ जैतै। वह करबे भौजी आब वह करबे। देखी ना देखी ना केना मुंह कान झपने है लाज त भर दे हब लेकिन यहन करम कना खिरा नहीं लाज लगल लबरी। ये ये हे कथी ये ये तेन बात नहीं है सुनू ना हम आगे सब बात कहै छी। चुपचाप ओहि घर में ढुक हम एगो ताला कीन के लाबै छी ताला मार देबा ओही में तोरा खाना पीना सब मिलतौ। हमर गलती नहीं है दुइया बात बतियेने छियै उ करही बापा से आ देलकै। तो एगो बात बतियो आ दूगो बात बतियो तो झूठ बाज के गेले केला। ये सॉरी गलती भ गेलै हम माफ कर दू आइ के बाद हम एहन गलती कहियो नहीं करब हमरा फेर जाय देब दुइये दिन के लागी। अब तो तोरा आधो दिन के लागी नहीं जाय देबो चल चुपचाप चल घर में। घर में नहीं हमरा पर नहीं बढ़िया लगैया। उठबे सर के हम डोले डोले हम आके चल चुपचाप घर में। ये रुकू ना।